बाप रे बाप, एते मेकअप जे करे छ से ओना के देखते? छोड़ा तऽ घरे मे ने छ। छोड़ा घरे में तब कथी करू? मेकअप नहीं करू, ओने चल जाओ। पोखरि से आब तऽ तब तू मेकअप करतह। पोखरि में जेबी मेकअप कर के। गेलै कोना ई बकलेलहा? घरे में होत। रे रामलाल गौ, हमरा बेर भेल जाइ छै, लोग गेलै पोखरि कते चढ़ाइयो के एलै, सुनै छी ने रे? ओकरा सुतले होत। बिहाने भेलै बकलेलहा के, परो पाबनि मे देह राखने रहै छै। ऐसे मुँह बसिए लगे उठलै। चल ना पोखरि आ तेल खैर चढ़ेबै ने जितिया का, ये लेहा के खेती। आ बरद छै हमरा, तेल खैर चढ़ेबी हमरा? है, अहाँ के नहीं चढ़ा दिए। हाँ। जितिया कह नहीं माँ। चल ना, गोर लगिह, लहाबिह, टिक्का देबो, तेल देबो। धिया पुता छै, तेल देबी आ टीका लगेबी गा? बड़का बकलेल हाई। कहै छौ ने, साफ बकलेल भए गेलै हमरा ई। चलू नहीं ये। एखन तऽ ई हाफी पर हाफी दै छै। भरि राति चोरी करऽ गेल रही। ना गे, एहिठिना हमरा तेल आ टीका दए दे, हम सुतबो, देह हाथ मुलका दुखाइ छौ। हे रे, एहिठाम घरमे केना कऽ देबो? चल ने पोखरिमे देबो। ये। नहाबिह। पोखरी में नहा दे तब ओहिमे तेल आ खरी चढ़तै। हे बुढ़िया दादी, तू जे हमरा समझाबी, हम नहि किछो बुझै छी गे। अहाँ बुझी तऽ कथी के चढ़वा? उठि कऽ बैठ रहली। चल ने, लोग एलै चढ़ा चढ़ा। चल माय, चल। दारू कते हाफी करबै, चल, बेर भेल हमरा, हाफी करै छ। ना गे। हँ। ओहिठिना जे छै ने, दही चूड़ा एहिमे खाइ छै गे। पोखरि से एबै ने तब अङ्गनामे चढ़ेबै। तब खायब, चलू। तब ई तऽ खइहे। झोड़े तोड़े ने फिर लिए या डायरेक्ट नहाइए ले जेबा? चल, ओने फिर लिह कातमे, चल पोखरि जाइ छियै, बाँस छै ओहिठाम। हमर कपड़ा लए ले ना। दारू चल ने। कपड़ा लए कहाँ कऽ माये? बदलि लिअ, ए कोना ने झोरामे छलै। देखी, ओतऽ धऽ आयली। ना गे। हँ। धिया पुता के ठोक सुताबी, अपना लेल भरि थारी, सएह पाबनि छियौ। चलू। हँ, वएह पाबनि छी। हमही भरि थारी लए लै छियै आ तोरा ठोकि कऽ सुतबै छौ। कहबी छियै आ खाइ छै धिये पुते, गोड़ आओर लगै छै, धिये पुतेके पाबनि छियै। चलू। अरे, ई कथी ले जेतै की? जा दे ने, ओ चढ़ेतै ने। धिया पुता भेले नहि छै, ककरा चढ़ेती? ओ अपना माता पिताके, हम अपना माता पिताके बाल बच्चाके चढ़ेबै। चल। चल। दारू नीने ई तऽ करे जाइ छै। चल ना, लोग एलै चढ़ा कऽ, एकरा नीने ने टूटै छै। चल। ये ओने चलू ने। जा, चल ना। ये घंटे ला। बाप रे बाप, गए भैंस भी एलो आ कहे ना थपरी सोनावे ले शुरू कर देली। आब एकर गप देखले। चल चल, लोग चढ़े। पबनियो दिन कर रही है, कते रही के बकवास करी से नहीं। धिया पुता छबे ने कलो। हे गौ माय गौ, बेर भेलै, चल ना। हम तऽ तोहर बेटा छी, तू हमरा चढ़ेबी, एकरा किन छी? अरे वो हमहूँ चढ़ाबै अपना बाबू के, माय के, सबके देबै गोर तेल लगतै। खरी। बाबू में बेटा छियो। धर, उ पुतहु नहि छियै घरके? ना। हँ। हमरा हम ई लगै छै, हम नहि जेबो। चल ना, लहाब जा, आइ बरस दिन के पाबनि छै जितिया। भक लगले जे भक। भक लग लेबी, अपने भक छूटि जेतौ। चल की जन्म। जितिया पाबनि आये। बड़ भारी। ए माय, ये चंद्रेश्वर काका के जब अथी में ओ पोखरि में। पोखरि में? हँ, ओकरे पोखरि में जेबै। जितिया पाबनि बड़ भारी। आब देखिए एकर गीत। हमरा ठोक का हमर माय सुताबी, अपना लेल भरि थारी। तब एकरा जितिया बकला ला कऽ लोक सुनतौ, की कहतौ? एकर माय भरि थारी लै छै आ एकरा ठोकि कऽ सुता दै छै। अरे, पोखरि मे हम हेल के जाइत ले जेबो। ये चलू ना, जाइ छला जाय। चल चल चल। बाप रे, ई जे 76 75 करै छै। आ ई जे कते 72 69 करे हे। भाग देख, हाँ। नौकरी नहि भेल छौ तब तऽ एते छाँइ छाँइ करै छै। तोही एहन बात बजै छी? ओकरो देतै जितमान बाबा के, ओकरो हेतै। हँ, पाबनि करबी ने तब हेतौ। हाँ। मुँह केना करै छै गौ बाबू? सूरजा के बर के देखलियै में आगे। हँ। बियाह भेल रहे आ ओहिना दुर्गागमन भेल रहे। हँ। तऽ कहाँ करै छलै ओकर बहुरिया? रे धिया पुता नहि भेल रहे तब ने। बाप रे, ई तऽ एकदम लोगे के बात मंगलसूत्र। होइ छै। हे, पाबनि दिन अपना माथा हमरा देखिए ने माई, तकरा तऽ जरि जरि दे भूसा होइत रहे है। रौ क्या ने गेलियै? बुझलियै जनता तऽ ने? बकले। जहिये बियाह केलियै ने तहिये ने हमरा पसन्द छी तू। अपन मुंह तऽ लगे भूसा आ जरि जरि के होइ छै भूसा बदर खसुआ टुनकी वाला। पाबनि मे इहो मुँह बात निमन सब होइ लगै छै। रहै चल, छुछुन्नर जी चल, हमरा ओकर गप खाना नहि सुन, चल, पसंद करे। पोखरि चल। कते दिन मे एकोटा धिया पुता भेलो गा भेलो? आब हेतै, चल। तोर तोरा भेलौ धिया पुता, तोरा भेलौ धिया पुता? तोरा घरवाली छी ना, पड़ोसिया घरवाली छी, पड़ोसिया के लग जेबी के धिया पुता लाबऽ? जितमान बाबा की हमरा अंगना मे देखै हर कि हर हमरा हर हर खट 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 चाय, छोड़े चाय, नहि माय, करबै, माय। पाबनि नहि करबै। ओकर बात नहि सुन, चल। दूटा लेल बच्चा हमरा बकलेल एकटा हमरे बेटा। कपार में सटा गेल। तऽ कथी लए केली? हमर बाप माय कहलकै तै रहे तऽ हम करती करबे ना दोसरे करती। मुनसा संग करती से नहि दिया। गौ की लागै छ तू जनकपुर वाली एकरा से बकलला से? देखै छी माय के तऽ बकवास जाइत कला करी। पेड़ा मे नहि खटर खटर करल। आ एकटा छोड़ा रहतियै तऽ अंगुरी पकड़ि कऽ अखनी जेतियै ने, हमरा बाबू बाबू कहतियै ने, तोरा माय माय कहतियै ने। हेरो हेतै आब कहतै। जेना हम कहै छियै माय गे चल। चल। जितिया पाबनि बरवारी जकरो न धिया पुता सो खाइ छै सुपारी, जितिया पाबनि बरवारी। देखै छियै माय केहन केहन बात बजैया। एहन एहन उलहन देता है, बड़ा दिन के पाबनि छै। उलहन बकलेला। दैया, कहै छी ने जितिया ओकरो महाराज, जितमान बाबा जितिया। देतै एक दिन न एक दिन, तू देखे। साल भर में 6 महीना तऽ रहै छै लहरे में, धिया पुता केना गेल? बकलेला नहि तऽ अपने बात के अपने खिधास करै। के सुनै छै? तीनिये गोटा तऽ सुनै छी। हम सुनै छियै ने, हमरा आत्मा झहरै छै ने। विचार रे लोग। पटना के सुनै छै गे? हम सुनै छियै ने, हमर आत्मा नहि झहरै छै। मांग वाली नहि तऽ बकलेला नहि तऽ। ओहि ढौसा बैंक के कही ने। ढौसा बे तू चीज ढौस छै नहि मारऽ ने। ए! परब कोन छै? मारबो जितिया थोथना परब छै। झड़िए देबो छोड़ी। हाँ केना केना ई ए सब कथी कहै छौरी घरवाली केहन बात कथी जानि है? कऽ बकलेल छै। घरवाली जनकपुर वाली छोड़ि दह, बर्दाश्त कए ले, हमरा चढ़बऽ दैया। जितिया परब छै, बरस दिन के पाबनि, कते माथा भुका कऽ हमरा खेबऽ सेटबऽ। माथा दुखा नहि जेबै जो तऽ। हे देखी भागियो जेतै, चल चल पोखरि चल। माथा दुखा दै छै जेना हमरे लए पाबनि करै छै। तब ककरा लए करै छै रे कपर जरुआ रे? कहै छियै कखनी जितमान बाबा करो एकटा हमरा बच्चा मन है जे देतै। अग्नि सुतले रही, तते नीक सपना देखै छलियै यऽ। जितमान चलू ने। बाबा के सपना देखै छलियै? नहि, सैर के बियाह हेतै से सब बियाह देखै छी। चुप, पाबनि छै, नीक बात नहि बाजै छौ। ना गे, हमर सैर जे छौ एकरो से नीक छै देखैमे। ले आनी हम। हमर बहिन के पता है, हमरा बहिन पर ई के ई डोरा डालत। हाँ, बकलेल हा कमा के खीब सकै छै एकोटा के ने सैर पर बड़ चल। बड़ सुरता सैर पर। हे रे या ने लोग गेलै चढ़ा कऽ। ना गे, बॉले लऽ कऽ हम दाँत माजि लेबो। तोरामे के सकतै? सब लोग चढ़ा चढ़ा गेलै। धस न रे, हटा ने चप्पल के, राख ने ओना कऽ। एकरा तऽ है जे कखनी पाबनि कए ली। हे धस ना। ए जाउ ने नहाउ ने। या न रे। ना गे, हमर दाँत माजै छियो। हे भगवान, या न लहा बिहा संगे संग रहै छै जितमान बाबा, दहीन रहै छै बाल बच्चा पर, बेटा बेटी पर। बुझबे नहि करै छै ई बकलेला, हमरा माथा चाटि कऽ खा जाइ। लोग चढ़ा कऽ गेल। जाओ, गोर लगै छौ कमलेश्वरी महाराज। गोर लगै छै हे जितमान बाबा। अरे मैं गे, मैं गे कहै छी, या जल्दी। अरे हम हेलै छै कनि। हे अरे नहि जो ने से देखी बकलेला गो कथी लए लाबल ये हो। हेलल है जे ना। चलो, तोरा सब लूर छौ। ना गे। हाँ। ऊ कहाँ नहाय छौ गे? ला ने ओकरो पकड़ि कऽ, हमरा नहि टेरै छै। ओए या ना। ये माँ, हम नहा के आयल छलियै, हम नहि नहायबै पोखरि में। सुन ले एकरा, तब कहै छलियौ, हम कहै छलियौ ना। हम नहा के हम तैयारी भऽ के आयल छलियै, मात्र हम तेल खरिएलियै पोखरि में चढ़ा। कोनो पर पाबनि पर लक्ष्मीके सुरता नहि छै जे लहै छी। तब देखै छी ने भगवान जितवानो बाबा नहि मानै छै। तब देखै छी ने, होइ छौ ने, खेलबै छी ने कोरामे चेहौं दुनू चेहौं। बतार बेटा ने एके रंग के बात बोलू आब बेटा बोल छला बहु बात नहाबो ना। हम नहीं नहाएब हम नहा के आयल के छी सकत तोरा से तब देखै देखबी छौ कि ने। नहीं तू देखबी तू नहीं हेतै नहीं तऽ मैं सूद नहीं हेतौ ई। ला ना पकड़ि कऽ हमरा नहि टर छै मुहे या लगल नहीं छै। ये। मुहे लगल हम छै। नहाइने छियै ये हमर केस भीजले देखै देखियौ छी ना पाबनिओमे हमरा पोखरिओमे हर हर खटखट करैए बाबा इहो नहीं बुझ तू जेबही कि तू देखबी हम नहीं नहाएब हे रे हे हम नहीं नहाएब। छोड़ दे नहीं एतै अरे तू या या तो हम नहा के आयल छियै भैया लेहा के आयल छै जा, हे जा, री जा, नहि की तऽ करने रहतो धिया पुता या जा, तो जो। एगो धाबा धाबा बाप रे कते ई खुशी में छै बगल वाला तक मैं के नहाय में खूब निक लगे छौ के अच्छा ठाड़ा हो ध्यान से हम चढ़बै छियै जितवान या की कहबो अखनी नहि किछो कहिए तो हम आ ये कहै पानि में चढ़बै छी कि घाट पर चढ़बै है घाट पर नहि पानिए में चढ़बै छै बड़ जनम कहियो करना छी हम तऽ करैत करैत बूढ़ भए गेलियै हे डूब किया जाइ छै हो पीछा ने हेलऽ लगै छै हे जितमान बाबा हमरा कनिया का बेटा या हमरे जो कहाँ कएटा भेलै रे तऽ गनी ना एकरा जिका होते के छः सात हमर टा बेटा में एकरा जिका नहीं होती हाँ, बढ़िया 10टा होती दही। बकल लहा जिका गाना होती भेलै 10टा अगे सब चुटी मरि गेलो मैं गे पत्तामे छलै चुट्टी रहबे करै छै अनले भेलै ने 10टा हाँ हम माया से गोर लागि गेलै माई कोढ़नी छै की गोर लगबह तू तब देखै छी ने खैर फूल ते मैं गे माछ आरू खेते गे नहि जितियामे तेल खैर सिनूर तुलसी पत्ता चढ़बे करै छै दही में सबटा जितिया पावन बरवाड़ी ला ने पतो हे धिया पुता के ठोक सुताबी अपना लेल भरि थारी जितिया कोनो मे रहबो केलै देखी ने बूढ़ भेलियै बिसरि जाइ छियै दही ने हमके दही तू ने तऽ आओर तते ने हमरा गाना या गीत गाबै छै जे हाँ भए गेलै छोड़ दे सबटा एके ठिना रह पहिले दही अपनासँ तुलसी पत्ता दही देलिए हले दही सब पर दही तुलसी फूल शुद्ध होइ छै की ले जितवा भए गेलै माय गे तुलसी फूल में तेल दै छै देखी छ छ करै छै नहि देखिन तेल दै छियै दै करू तेल चूँकि सोयाबीन तेल में आगे करू तेल छै तऽ किछो से किछो बात गोर लग करू तेल में जितमान बाबा हाँ, बेसी जितवान बाबा कतौ जेबै हम हाँ। तू सेहा रही हमरा भूत प्रेत डाइन जोगिन दुख बेमारी सब बचेने रही हे जितमान बाबा हमरा माय के कथना अनुसार हम कतौ जेबै भूत प्रेत डाइन जोगिन सबसँ अलग रखने रहिए बचेने रही आ सेहा बचेने रही रहिए बचेने रहिए कुछो कलेप नहि लगी अरे डाली पकड़ तऽ सिनूर देबै ककरा देबी जितमान बाबाके दै छै तऽ ककरा देबै इएह चढ़ेबै कहता है गे मुरघुमी अंडी अखनी तहूँ चढ़ेती तऽ देथिन सब चीज इएह छियै सलका पाबनि जितमान के अयर पर गेलो सब पर देबै तू हड़बड़ नहि कर ना गे तुलसी पता भैंस के लागे की छियै बेम छै डर भए गेल हमरा साँप गेलै खैर आरू खेबही से नहीं जो हमरा माय के टांग खाइ छी रे देखी गौ हे, की छलै गौ बाप रे रे सार बेंग सब खैर खेबही से नहीं जो हमरा माय के टांग खाइ छी देबो पानि में डूबि के थुथना जाइ रे अग्नि बोलो माये आब तोरो दए ये दै माँ हम मैया से गोर लगै छी कोरनी छै दुनिया भरिके कोरनी छै जाओ जितवान बाबा हमरा बेटाके सेहा रहिए कतौ कुछो कलेप नहि लगिए हे जितवान बाबा आया से भूत गोर प्रेत लगै के छी हाथ से तू बच के चलि अबही भूत प्रेत से तऽ पहलमानिए भीड़ जेबै हम तऽ भूत एक बाजार तू देबी 10 बाजार आ तब घर तू एक चलि बाजार अबही। हम देबै तऽ भूत 10 बाजार हमरा नहि हाँ। तू देबी भूत के 10 बाजार सलय कहाँ छै की हैया छै अगरबत्ती गाड़बै कतऽ ए तऽ धता पर अगरबत्ती तू हे जितमान बाबा हमरा कनिया के जे छै एक सोरे जे छै से एकटा के पैतबा ले ने करबा एकटा हेबे ने करै छै 100 रुपया मांगै छै कपार मारि लगल छै जितमान बा के कहे हमरा एकटा बेटी दिह, दुईटा बेटा दिह जोड़े। हे जितमान बाबा, एकटा बेटी दिह, दुईटा बेटा दिह। एकटा रहते मलेशिया में, एकटा रहते कतार में। एकटा रहते मलेशिया में, एकटा रहते कतार में। एकटा के लेर चुबैत रहिए, एकटा के नाक से फटा। हे जितमान बाबा, एकटा के लेर चुबैत रहिए, एकटा के छुतहर नहीं तो कहीं ना यहाँ एकटा धिया खौ पुता मांगते कि पढ़ धिया लिख पुता के एहन जेतै, एहन काम कतार में अपने एहन जिका लिखा बकले लो पढ़ी दियो वाला पी तो बैठ कऽ। बेटा बेटी मांगी। हे जितमान बाबा, पढ़ लिख के एहन काम करिए, एहन काम करिए, बैठ के कुर्सी पर लिखा पढ़ी। हाँ, बस में खलासी के काम करिए। की हम जितिया दिन के तोरा मारब बरस बरस दिन कई खूब सुंदर बेटा दिया पढ़ लिख के कुर्सी पर काम है कलम वाला लिखते कतार में। बक अपना हम भैंस सरबे छै छोड़ा सब कलम के। तो तोरा भैंस चढ़ वो सब भैंसे चढ़ेता, पर्रू चढ़ेते ने। हे जितमान बाबा, ए बकलेलहा के जे बाइल से गलती माफ कए दिया, हम एकर my छी रामलाल के। नहीं ठीक चिन्ह लगा दियो। एहन एकरा सुंदर बेटा दिह, कृष्णे भगवान जकाँ दिह, बेटी दिह से दुर्गे महारानी जकाँ। गोर लगै छै, हमरा देखा दिह। बहरिया पाबनि करबे न करे जे तू हम कते बाइते हमर मकला पूरा कए दिह। हे जितमान बाबा, हम बाले बच्चा धन माल खातिर बाल बच्चा खातिर करै छ, गोर लगै छ, पार लगाबिह। एकटा पोती दिह, हे दुईटा पोता दिह। हम सूरज भगवान के कहाँ कहली? कहै छियै जय हो दिनकर दिनेनाथ बाबा, गोर लगै छै, दही नहि हो जे किछो हम हुसि गेल हेबै से माफ कए दिह। हे जितमान बाबा, कनिया नहीं नहेना छै, मन ला। हेतै देखे तऽ दिह, हले नहि हेतै हले नहि देखा छै कल डाली पर। ल हले देखा। हे जितमान बाबा, मन हेतै धिया पुता देखे तऽ दिह, नहि दिह तऽ नहि दिह। ओय। ओछाइन पे मुति दै छै, सुतै मे तकलीफ हेतै की? हे गौ देखी माय। त माँ ये क्यों नहीं वाला अच्छा ये की कहै छै, बिछौन पर मुति दै छै, हमरा सुतै मे तकलीफ होइया। हाँ, देखलिए हम क्या गोड़ा का मुंह में मारने ठुनका लगे माई। कहीं ना लोग अंगना में ढुनमुन ढुनमुन करै छै, हमरा कहिया हमरा पापा कहतै एकटा हमरो दए हे दूटा। जितमान बाबा, हमर धिया पुता जे है तऽ लोग अंगना में ढुनमुन ढुनमुन करिय। अपना अंगना में ढुनमुन ढुनमुन करतै दादी दादा पापा। अपना अंगना में ढुनमुन ढुनमुन करिय, आ my कहै छै जे मुंह कान फोड़िय। हे गौ my, नीक से कही हेरो रामलाल हेरो कहिया देखै छी ने ई मौगिया के देखै छी। केना के मारबो? ठुनका से ठोर फोड़ देबे अखन त मोई पानि में। पाबनि पड़ी केना तऽ- पर हे देखी आबे पड़ी ना। हे देखी लड़ाई करऽ जाइ छै। ले फोड़ी ना। छोड़ दे, देखी छोड़ तो दे। माँ ये नहीं लगना ओकरा से। शुद्ध भए गेलै my के, शुद्ध भए भला गेलै। छीट देली पानि। हाँ, आब गोड़ हँसै लग। नहि छै। याबे गोड़ लगा। लगले गोड़े ते ऐसे हले। लगै छी। अगरबत्ती ले ना। ये माया एकने पानि ढुका देलकै ये। साड़ी लगा पोछ लेना बेटा, वो एना है छै क्या जावा दुख नहीं तावा की। बड़ कठिन से होइ छै रामलाल बेटा बेटी, बड़ी कठिन से लोग देखै छै। ना गे कते कठिन से पोसलियो आ जितमान बाबा देलकै अगरबत्ती लगा पानि में खड़ा भेल छी मकला। ए जितमान बाबा, हमरा ये बेटा है या हमरा बेटा के बड़का बड़का केस है या बाबा धाम में कटे। नहीं कहीं ना हमर my सब दिन जितिया करते पता देख जेतै तऽ। हमर my सब दिन जितिया करैत रहिय, कियाकि हमर उमर जे छै सब दिना घटैत रहिय। हमर उमर घटतै तोहर उमर बेसी बढ़ै जेतै, हमर आब औरदा तोरे। हमर औरदा my के औरदा, my के औरदा हमर औरदा। हे गौ। आ कनिया जे हमर घाट पर बैठल छै बाबा, एकरा जे छै से देखियो एक नजर। चल कोढ़नी के दुनिया भरि के कोढ़नी छै। भेलो ना? हाँ चल भए गेलै। चल। अगरबत्ती घाट लग खोसि दे आ तब दुनू हाथक गोड़ लग जितमान बाबा के। हे गोड़ लग ना। हे जय जितमान बाबा, तीन टा अगरबत्ती छ। हमर my तऽ दूटा बेटा या एकटा बेटी मंगलक। नहीं दूटा पोता मांगलियै, एकटा पोती, तीनटा। हमरा विचार से तीन टा छोड़ा दिह, तीनू के सार के विदेश पठा देबे। तऽ दूटा पढ़बो करतै, एकटा विदेशो में रहतै। जय हे जितमान बाबा। जय जितमान बाबा। ए लगने के मोटकी के एकटा पोता हमर इंजीनियर है, एकटा प्रोफेसर है, एकटा मास्टर है। गोड़ लगै छै रामलाल के, तीनटा बेटा दिह, एकटा इंजीनियर, एकटा प्रोफेसर, एकटा मास्टर। हमरा अगाड़ी में बनि जाय, हमर मकला पूरा भए जेतै, हमर दिल एकदम। दिल हमरा my के दिल एकदम मकला पूरा। मकला ने मनोकामना कहै छै। हाँ, हाँ मनोकामना पूरा भए जायत हमर। देखियो पानि पानि ने छुबो देह के। लागि लेली, चल। हाँ ले चल। जा हे जी। मैं क्या कपड़ा पहन लेबो? हाँ पीन ले, लाबा तोरो टीका दै छ। क्या दे? तऽ यार एक बेर नहा लै छियै मैं। लए ले। आ ई टीका रे धोखरि जेतै ने। तऽ फेर दए देबै जो ने। आब छोड़ दे, टीका- नहि नहेबै। तऽ छोड़ दे, टीका धोखरि जेतै। जितिया पाबनि बड़ भारी, हमर कनिया धोता पर बैठ के खाइ छै बड़का सुपारी। जितिया पाबनि बड़, हाँ, गोड़ तू लग, गोड़ो लगली हमरा, आ बुद्धि बेसिए छै पुतोहु के। हमरो लग गोड़। तेल देलियै टीका, देखी तोरो गोड़ लगै छै। नीक रहिया, नीक रहिया, 3टा बेटा हेता। मांगलियै कनिया तोरा साथी मनमे, हम जितमान बाबा से बहुत मतलब मन से मांगना छै। पहिले बेटा लागी मांगू तो एकर ढलेल मती ठीक भऽ जाए। आब उ जानि कऽ जेहने छै से तेहने भए गेलै, तऽ ओकरा की करियै हम? भए गेल, भूख लागि गेलो, चल। देखी पोखरिएमे कहै छै। मैगी। हाँ। मरचा के तरुआ करना छी। हे भगवान, अंगना जबी तब ने। आब पाबनि करै छै, हाथ छोड़ै लए नहि कहै छै धिया पुता पर। ई टीका बढ़िया छौ? बड़ बढ़िया। ठीक लगै छै ने? हाँ। 3टा बेटा हेतै अपना, एके लार पुरैनो। रह ने, हमहूँ लेबै ने टीका या। मैगे, हम जाइ छियौ ताबे खेबौ। पेटबे छौ कि तोरा लोटबे छौ? खेबू खेबू, कतौ करो पाबनि रहतौ तऽ एकरा भूख लगले रहतौ। जा हे जितमान बाबा, हमरा बकलेलहा के सुधारि दिह, बड़ टेंशन है। हे माय के, तू टीका लगा ने गे। लगा ले कि ई तऽ ये नहि की आ नहीं ये नहि की, बरो अंगने में रहते से नहीं। हम नहीं रखती पबनी। हमरो कपड़ा बदल दे, जा जो तोरा आर के जो, हम कपड़ा बदल के लए चल के हमरा आबै बाबा छी। खाय ले दिया। जा ओकरा दिह खाय लए। ले लियो से जे मन खुशी लगे छो। कहै छलियो ने पाबनि छै, चल। हाँ। चितमान बाबा धिया पुता बा बड़ी दाहिन रहै छै, सएह आ एबे ने करै छलियै। डलिया लऽ लू हम? नहि, हम लए कऽ आबै छियै, चल। अच्छा ठीक है, तऽ चलियो। कोइ पेड़ेमे टीके मांगे कोइ, ला नुआ ला। जा, नुआ लैए जाइ छलियै बुझिया। ले जा। मैगी। हाँ। केला आरू आरू चीनी आरू कखनी चढ़ेबी गे? हे या भगवान। अंगना में चढ़ते चलो। आब अंगना में चढ़ेबै, चल ना, मन के तोहर छोट ला भए माय, गेल। धऽ लै छी हम। हैया ले पैर जितमान पूजा के केली पोखरि में, केला चढ़ेबी अंगना में? आब अंगना में दही चूड़ा शक्कर केरा सियो चढ़ेबै। आमट? हाँ, अमोठो चढ़ेबै, राखना छी। बाप रे, दही चूड़ा में या आमट मिला दे जो में आगे। हाँ। सटाक सटाक मारैत रही छै। तब तऽ हम ई जितिया नहि कहियो तोरा खातिर छोड़ै छियै, जितिया नहि कहै छै छोड़ै लए। ना गे, हमरा चीनी कनि बेसी के दिअ। चल, एते दए देबौ तोरा, तोरे और पहिले धिया चलू पुता ने के देख पाबनि। खैला। तोरा कथी झरकी उठे छै के मुंह धोसी के? खेतै ने एकटा झरकी नहि उठतै। एकटा बेटा खाली छै हमरा, सुति के उठि खेतै के ने। खाइ खाइ कइने। नहि नहि बाजऽ ने, ओकरे लए करै छियै, ककरा लए हम करै छियै? एकरा से हमरा बियाह हे बेकार भए। तकरा नहि कऽ लेलकै हिप्पी वाली छौरी से? के पूछतियो गे? ओ, गै पोखरि गेलियो तैयो दुनू टाके खटर खटर जाइ छै, तैयो चुप न, टोल पर लोग सुनते, ला डाली ला। हमरा कनि स्मार्ट बहरिया कए दे दी से तऽ वएह भेले ने। सुनता रहै छौ। चल चल, लड़ि कऽ चल। अपना है के टिप टॉप आ घरवाली खोजे है लैपटॉप। तोरा बाबू सर नीके छी, हम टिप टॉप वाली गे। बाबू केना बजते ने केना तऽ ई ओकरे दुनू कहि दै छै अखन। चल ने, ओकरा भूख लगल छै। हम अपना माय के कहै छियै खा, लड्डू खेबै, अथी केला खेबै, चीनी खेबै, तोरा कथी लए फटै छौ? हमर करा लागत खाओ नहि होइए। तोरा खानामे कम भए जेतौ, तोरो लए मूल कऽ लेना छै सब चीज, चल। हमरा देख रहा मन होइत रहै मुँहो ने देखी। हमर मन होइए एकर तऽ धुओ नहि, एकर आवाजो न सुनी। लारि दहो नुआ। धिया पुता छबे ने केल रहो। पेंट के लारि दही। हिलोर मारल जाइत रहै ई पोखरि के। आ ई केला जाही के घोंघी मारला। आब देखी ने दुनू टबा की हमरा देबा निकालि कऽ, दही चूड़ा छै से अंगनामे चढ़ेबै, खेतै। हम तऽ एकटा बात बुझि ले, हम ओही लोभसँ गेलियो, नहि तऽ हम सुतले रहितियै। से हमहूँ बुझै छी, बकलला गमलकै नहि लेबै तऽ हमरा नहि दे टीका यऽ, खाय लए नहि दे। मैं के एकरा लैरा पठा दे। आ काम के करतै एहिठिना? लहरा पठा देबै। भोरे भोरे जा जा चारि थरिया के जब पेट में हूँ रहे, उ के पड़ोसिया कऽ के देतै? आ तोरे बाबू के कमेला खाइ छौ हुरे वाली गे। बाबू वाला। अपना माय के कमेला खाइ छी। आ कऽ के दैये? हम ही दै छी ना। ए कहिए धन पमारो कि नाक सम्हारो। आब की करबै हम? करनी ना धरनी आ आइ ममता कुल दुनू करनी। हमरा ई जितिया पाबनि मे ई बरह दिन के भारी पाबनि में दुनटा लड़ाई उठेतै, हम बुझै छियै भागे बकलेला तू लड़ाई उठेबी अंगना मे। छोड़ दे हमरा नहि किछो कर कर कारबार के हम तोरा जे कहलियो केला खेबै माय के चीनी खेबै गे, तऽ एकरा मुँह धुइया जोगा करे कोन जरूरी छै? हमरा जे आबि एकर लक्षणे खराब छै, बुझली ना, एकर लक्षण खराब छै। अपन बेटा बड़ निमन है, हम खराब खराब कोनो पाबनि करै छै कि खट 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 हर हर खट खट हन हन दन दन। तब देखै छी ने भगवानो देखने छौ। नहीं हमरा देखने है, आ एकरा देखे ही से एकरा तऽ खाली है ना सुनते रह। सुनै ही। अखनी तऽ लिख एकटा मुसरियोटा जन्मलो हो। ए ले तऽ अब हमरा मुँह से सुन तऽ। आ आ कहत गे देखी माय उलहन जे दैया ना तऽ हमरा तऽ पीछे तऽ न कुच्चा ढाई देबै सीधे। वही जे उलहन देतै, लोक ओकरा उलहन नहि देतै रामलाल, बुझ नहि छौ आँय? तऽ उलहन देतै तऽ हमरा नहि लगतै अंगनामे। लाबक ना दोसर बियाह कऽ कऽ दोसर देतै दस दस टा जन्मा कऽ धिया पुता। 5 रंग के क्रीम लगबै तब देख रही सुंदरो लगई, नहीं तो लगत रही चुकुंदर जकाँ। आ ई अपना तऽ लगे बनरवा जी खा केना कऽ हम से मुँह बानर आँखि आनर आ गोर नांगर। एना ओना करबी रामलाल, छोड़ि देबो सब पाबनि हम। तो तोरा चढ़ा नहीं जो हमरा की करी छौ हम? लाबऽ ने हमरा घर में देखऽ ने चूड़ा छै। हमरा बुते कुछो नहि, कहियो लायत बेटा के, बेटा ला पबनी करै छी तऽ बेटा लायत। हरा शंख निकाल पाबनिओ में कथी दिल खोलि कऽ कोनो सामान एहि दुनू दैया। तार बेटा नहीं हरा शंख ना हरा शंख। हमरा तऽ मन ये धैले पीढ़िया दी जे गड़कैते भागि जेतै। लगबुक ना कहीं दै छी तऽ हमहूँ पीढ़िया लगा कऽ किनी। हम मारबो तू मारबी? हाँ। हमरा की सुनै छी, करबै? सुनै छी। लोगो कहते कि जे ककरो अंगना में पाबनि छै एना करै छै ककरो बेटा पुतोह, हमरा अंगना में ई कथी छै हर बात। बाप रे बाप, कहली तुम बड़ी बड़ी सुंदर छै पुतोह, दैत रहे 3 लाख टका तऽ 2 लाख टका में धस धस के ली ना। ए, हमरा ले ना। हमरा जे तामस उठतो ने रामलाल, चल जेबो हम अंगना से निकल के, चढ़ेबो नहीं करबे हम, बुझली? दही केला केला आ चीनी देबी कि नहीं देबी? नहीं देबी हम। मैं देख ले फेर हमरा तू नहीं खिसियाय। किछु न फुरैए हमरा ई दुनू टा के खेला देख के अंगना में मन कहिया भागि जाय, हम छोड़ि दी पर पाबनि करब तऽ करब की, करब की हम, हमरा तऽ हारि कऽ करऽ पड़ैए। बेटा ला पबनी करै छै तऽ कने बेटा के काम कर। वएह कहै छै बेटा ला पाबनि करै छै तऽ कहियो ने बेटा के। आ तोरे ना घोर धुइया हटा निकाल एठना से। नहीं जो अंगना, चल। भाग। चल, कतऽ भाग ना। कतऽ जाते नहीं जीवे। भोरे जाइ से छी ई कहाँ ने। कार कौआ जकाँ टाँय टाँय मारै। मारी न कहीं, मारी न। देखे, हे देखे। बड़ मारै छी तखन से फटर फटर करै छियै। दुनू मतार बेटा, बेटा से मार के बड़ निमन लगिए ना। एहिठिना कहै छै ने बाँझी जाना परसौती हाल छौ तऽ किछो न, तऽ बुझबी की? तऽ निमन निमन कऽ के लैया मर छोड़ तऽ जाइ छी हम नहीं रह। जो जिंदगी में नहीं अब तोरा घर में आग लगा देबू, बजर खसा देबू तोरा। जो, जो, जो। भेड़ा के घर में आगि लगतौ, झोली उड़तौ, कांकोड़ के बच्चा सरफ से व्यंगने मरे। कुकवा उड़तौ, तोरे भेड़ा बाप के घर डसतौ, या या कुकवा उड़तौ। हमर किया हम घर तऽ कहैत रहियै कखनी ने कुकवा उड़ो, नहीं मतलब एक रे दे। एकरा भेड़ा बाप के घर डसतै, जरतै। बोले चढ़ा ना। अरे सुन न, जाइ छियै सब चीज लाबै लए तब चढ़ेबै। नहीं छौ, अन्न नहीं छी। ओ कहना रहे हम ने आनि कऽ राखना छै, नहि लाबना छलहुँ। देखै छी केहन मनमती छलै, हम तब किया भगवानो गेलियै? देखै छै कि ओकरे पठेने रहियै बाजार, हम ओकरे भर पर जाइ छियै, आनै देरी हेतै, दही लए लेबै, चूड़ा लए लेबै, चीनी लए लेबै, गुड़ लए लेबै, हम तुरंत। हम तऽ कहै छियौ कि माय गे, हाँ। एहि भरल पाबनिमे हाँ। एकरा नहिए आनबै। हाँ, नहि लाबबै। बाप रे, दोसरे बहरिया कए लेबै, देखै छियै केना। ई तऽ लाबने रहै ने, पैसा देने रहियै जे कनिया हे जिया बया सब लए लिअ। से कहै छै, हम किया ला नहि लेलको, लिपस्टिक लए लेलको। ओकरे मुँह देख काम नहि किछो कहै छै, नहि तऽ जितमान बाबा के एक बेर फोन करबै तऽ धैले छोड़ा दे। तऽ एकर हृदय नहि नीक छौ भीतरी। भाई। जाइ छियै हम लाबै लए, बुझली? जो। एहिठाम पोखरि के पूजा भइए गेल छै हाँ, ने? पोखरि के पूजा भए आब गेल अंगना छै। के पूजा भए गेल। अंगना के पूजा कनि लेटो सेटो से हेतै, हम नाना आबै छियै। मन तऽ माय के चटपट करै छौ गे। कनि कला बर्दाश्त करिह, चढ़ेबै ने तोरा सब चीज देबो, भरि मन खइह। ओकरा जे आनली तऽ हम फेर नहि पंजाब भागि जेबो से कहि देलियौ। पहिने हमरा पाबनि करऽ दे, तकर बाद सोचबै ओकरा लागी हम। ढेला ओदार मुँह वाली का मुँह लगैत रहै छै कठौते जकाँ, हमरा तऽ कहियो नहि पसन्द भेल। ढेला मुँह वाली गे। ककर माय बाप कोन की जन्मेने रहो केहन गेलियो। हम कहि दियै मायके, गे नहि बियाह करबै गे, हमरा से 4 बर वजन छै गे, तऽ हमरा मायके टका ल भने एकरो दै छियै मायके। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और दर्शक बिन अपने सबके जितिया पावन के जतेक भी हमरा सबके दीदी बहिन सब छथि हुनका सब गोटाके हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। और जे देखलियै अपने सब कॉमेडी, वास्तवमे ई कॉमेडी के साथ साथ अपने सबके एंटरटेन करबैत रहै छी, साथे जाइत जाइतमे एकेटा सन्देश दऽ कऽ जाय चाहै छी कि जितिया पर्व बहुत बड़का महापर्व होइ छथि और ई अपना सन्तानके सुखी सम्पन्न जीवनके लेल और लम्बा आयु हेतु पर्व करै छथि। तऽ माँसँ बढ़िकऽ दुनिआँमे किछु नहि होइ छै। अपना सन्तानके लेल बहुत किछु करै छै माँ, तऽ ताहि दुआरे हमर अहाँके फर्ज होइ छै कि माँके लेल भी हमसब किछु करी। धन्यवाद।